कहलिए मैनेजर साहब, पैसा के तो व्यवस्था नहीं हो पारले। अरे करे पड़ते पैसा, वहाँ नहीं होते तो पैसा केना होते? किस्त उठा ले छो खाली आ सब होता है। पैसा नहीं देबो तऽ केना होते पैसा? कोनो भी हालत से दे। प्रणाम बीएम सर। की भेलै है? हाँ? हे डरी के नहीं रहलो छो, बोलो ने होइले की है, बताए दो एकरा सब कहे। बताओ कौन चक्कर है ना? हेर कोरिया बात की थी तो कौन सी बोलिए? तू आधार कार्ड चेक करा के बदले में तू हमर गाल पकड़ ली, अभी तोरा मुंह फौलाए दबो रुक पे। जब जब मंगल आवे छै तब तब हमरा भरि दिन मेकअप ही करके रहे पड़े छै, कियाकि किस्त वाला आवे छै तऽ हमरे बगल में बैठे छै, तबे तऽ हमर तीनों किस्ती सधाय लै छै। कनियन है? हाँ, की भेलै? अरे बतबो तो सवेरे से एको बार बथान पर नहीं गेलो, गोबर करसी सब वही न धरलो छै उठबै ला, जेथियो त करी न देथियो। गोबर उठेबै? मैनेजर आ रहल है, यहाँ ग्रुप लोन के मीटिंग छिके, आ उ मीटिंग में हम ही हेड छी, तोरा हाथ में की घून लगल छै? जवान समारी के बात करो, अबे दो छोड़वा के तोरा ये मैल छोड़वा दो तोरा। की रे? हाँ। घरो में की लीला चलि रहल छौ? की लीला चले छै? कै गो तो लोन उठेने छा? की भेलै? लोन वाला मैनेजर यहाँ दिन दिन भर बैठलो छौ, रात रात के 9 बजे तक यहाँ बैठ के जाइ छौ। तोरा की पता छौ न अभी ओकरा बारे में? एक तऽ तोरा लगाव न रहौ कुछु, हमरा तो कतना लगाव छै, अखनी हमरो कनियान के धो कते लगाव छै। डायरेक्ट मैनेजर आबै छै, डायरेक्ट मैनेजर। अच्छा। ओ स्टाफ नै, मैनेजर आबै छ। उ देखी अगल बगल के जलै छै, तहू जलै छौ। भागी तो न कनियन तब पता चलतो तोरा। हो जा बुढ़ारी में तोरा। जो ने जो जो। देखी ले, देखा लोन तऽ लेल सहिए जा रहलो छियै, लेकिन 200 देते 350 टका कहने दिए, चुपचाप चपोती के राखी में बहसबाजी नहीं कि तोरो 2000 लोन छै देबे करो। तोरा ट्रेनिंग में ला जाइ छियै, धीरे धीरे तो सीखमा। कोन चीज ट्रेनिंग? यहाँ तोरा चक्कर में यहाँ पेमेंट से काटे छै पैसा। कते दिनो काटते या ने, काल तऽ देबे ने करते कैंडिडेट रे, हल्का मोनिक चला अथी छै तब ने कम पैसा दा रहलो छै। अच्छा तो एक बात बतबो, एकरा कन जार लो छौ, एको गो किस्त जमा करले छै? बैगन। हाँ, सब कटी लो छै तोरो हमरो पेमेंट से, हमरा यहाँ खोरा पर हारलो। वही बारी ओकरो दूल्हा जे बाजार गेलो रे, 70 टका जे चोरा के रखले रे, नहीं देलके मुगिया निकाली के लिए 70 टका मैनेजर साहब। टका जे कटे छै हमरो, हमरा सैलरी से कटन छै, लेकिन हमरा कोनो सुख भगवाबै छै ओकरा से? देखै छन, देखी के तो सुख प्राप्ति करिया। देखी के समय खेबे जेना लागे छै फिल्म चले छै, अपनो फंसी गेलै मोगिया, हमरा वहाँ कुछ नहीं कर पाबै छै। चौरे न तन एकरा यहाँ बीएमपी सर से कही देबो ट्रांसफर करबा, बस जहिया सपनी भित्ता तस ले लेबो लोन। सिखार लो छै तकरा घर ना आबि गेलो छी, सब बात बोलू तो सब चीज तोरा जब पता छौ। चलिया कन्या के लिए नहीं छियै की? हे मैनेजर साहब आबि गेलियै? अभी अभी अंदर कत्ता लेट करी देलियै। अरे मम्मी रे, बढ़िया अंदर आबि जाइ छी। हम्मे अंदर नहीं, तुरंत दादा है तो मैनेजर होलिए हम्मे क्या बीएम सर यही करवाते हैं हमको, मार खिलवाते हैं बहन चोद के। यहाँ क्या कर रहे हैं? बोले ट्रेनिंग दिलवाएंगे यहाँ। हे यही नया स्टाफ न हुआ, यही अगला बार से लोन तस्लीम लेकर आएगा भाई, तो मार दिए इसको। हमरा नहीं पता रहे। अच्छा आ या अंदर या। अच्छा हम हूँ एक दिन बीएम बनबे तब तोरा टेर चलता। आइए आइए। कहलिए मैनेजर साहब, पैसा के तो व्यवस्था नहीं हो पारले। अरे करे पड़ते पैसा, वहाँ नहीं होते तो पैसा केना होते? किस्त उठा ले छो खाली आ सब होता है। पैसा नहीं देबो तऽ केना होते पैसा? कोनो भी हालत से दे। प्रणाम बीएम सर। पैसा के बारे में तोरा बोलियो कुछ कहे ला। वहाँ ट्रेनिंग तो ही दै छौ कि सीधा एक रट लगेबो कि पैसा केहन देबो, पैसा केहन देबो, वहाँ तोहिन सिखबै छौ बैठा के। समझि गेलियै, समझि गेलियै। इधर आबिए। हाँ। अपने बोली गेलियै पैसा वाला बात, पैसा ले लो छियै यहाँ। हमे तऽ यहाँ यही लिए आबै छियै कि अपने के सुंदर चेहरा देखे पारियै, अपने से दू मीठा बोल बोला पारियै, और अपने के साथ हम जे छै मोनी चलिए हल्का जान छौ, तो हम रोज खतरनाक मैनेजर बने के प्रयास में छै। चलिए एकरो बात के बुरा नहीं मानो, चाबिए ने। अच्छा कहलियै ने मैनेजर साहेब, हमर ससुर छै ने बहुत शक करै छै, तऽ हम कहै रहियै ने कि बाहरे चलि कऽ बात करू। ससुर शक करै छै? उ ससुर के तोरो जे छै ने तुरंत सिविल हम एहनो हार्ड खराब करी देबै, जीवन भर ओकरा लोन नहि मिलतै। सिविल के मतलब समझलो? सिविल ओकरो डाउन करी देबै ससुर के एकरो। हाँ। ओ बाप रे, दवाइयो आजकल इतना हार्ड आबै छै, नशा लागि जाइ छै। प्रणाम प्रणाम मैनेजर साहब। देखिए कखनी एलियै बताइए तऽ आप नहीं है चर्चा हो रहे अभी अपना आबि गेलो छै। चारो बगल चर्चा न हमरो लोन के छै। हाँ। एक बारी में 1 लाख लोन दे दै छियै तुरंत। हमे नया बहाल होलो छियै। अच्छा। डीएम बनै वाला छियै। ओ आप नहीं बतवा तसले ले। हाँ हाँ यही से तसले। चलिए गरम लागे छै, चलिए। ए ए हे देलो देलो। बाबू अपने के शक करे छै, देलियै कहाँ? ए लोन ते कहि रहलो छै, देलियै कहाँ? हाँ पैसे गप करी तो चाबिए पा। जिंदगी एक सफर है तू। देखबा तो मारबो जेहनो दिमागे फ्रेश करी देबो, कुछ से कुछ समझी ले छै। हेलो, हाँ उसका 2100 हो रहा है, 2100 भेजवाइए ना उसका। हाँ ये पिछला भी नहीं भेजले रहे। अच्छा ई महीने का क्लियर करवाइए, पिछला महीने का हम देखते आना पड़ेगा उसके घरे पे। ठीक है ठीक। वीरेंद्र जी के जाली आदमी छे भैया, समझलो रे, लोटा तक घर से उठा लेबे। अथी सुखिया देवी यहाँ बाबा जी, सुखिया देवी के जे घर छे उ बोन के बगल में ओकरे घर न छे? हाँ छे, सुखिया देवी घर बगले में छे। ठीक है। ओकरा कनिटा जान चेक करी के देखो घरो पर छे, 3 मास लोन ने जमा करले छे। उ मरी गेलै। हाँ? मरी गेलै। मरी गेलै? हाँ। कतनो अच्छा जलबी रे। सारा मुंह कुरिया की। तो तोर मां ओकरा चिन्ह ना तो, बैठ चुपचाप। इतना अच्छा जलौनी रे बेचारी, दुए टा किस्ती भरलो रे, 8.5 लाख मिलते ओकरा परिवार का। केनो खत्म हो गेलै भैया? उ मरलो नहीं छे, उ मरी गांव गेलो छे, उ अपने नैहरा यहाँ। नैहरा के नाम मरीज के? हाँ। आये हो बहन चौदह ने रे, कोनी लिए 150 ग्राम हमरो आंसू बहि गेलो है। बैगन। बचल है तो बना नहीं कोन है, कोनो बेरत भेले। बता एहनो कोनो गांव के नाम रहे छै मरिया गरीब। हाँ, मरी रहे छै तहु समझबो न बात के, कोना लागलो जेना लागे जे तोरा दादी खत्म हो गेल। वहो में सीधा कल के लिए सुखिया भी के न देखिए, वो घरों में सीधा कल के मरी गेले। तब अब बता हम की करती है ओइ देखियो। तुलसनो देवी के भी लिस्ट में बता अभी रहलो छै यहाँ कि 2300 टका बाकी छै, बताओ ये सब पैसा कहिया आते हमरा? आबो आबो भैया बैठो। बैठिए मैडम बैठिए। कितना दिन जमा करे पड़ते किस्ती? कितनो दिन अपने के रोक छेक छै, जीवन भर अपने जमा करिए तो कहे वाला छै। जीवन भर नोटिस नहीं होते कहियो? अरे तो की पैसा भरे छो तोरा टेंशन छै, सब दिन भरते। ए मैनेजर साहब, जकरा तो साथ में ले गेलो छो एकरो लक्षण सही जवाब नहीं दे रहलो छो। मतलब ये कही रहलो छै दुए चार सौ के जे जमा कराय छियै करिए, ओकरा में की छै धीरे धीरे नोट ड्यूज के ओर बढ़ते की रे? नहीं रे। एकरो लक्षण सही जवाब नहीं दे रहलो छो। लक्षण तऽ हमरा खुद सही नहि लागि रहलो छै। दू बारी पल्सर पर से गिरेले छै, यहाँ कधैया में जाके बचलो छी। की करबे, नया छै ने, अभी ट्रेनिंग में चलि रहलो छै ने। हाँ, तेरा सही से बतेलो करो। हम्मे की करलियै एकरा? कुछो करलियै तो ही फसैले झगड़ो कनियन के। देखमा खनी वह समझा रहलो छियै कि कुछ ढंग से चल, अनो लोन पास नहीं हेतो तोरा से, सिविल डाउन हो जाइ छै। घर चल, तोरा नहीं गुण हुआ दै छै। आपके नाम से तो ऑलरेडी लोन चल ही रहा है। हाँ सर। इधर रोनी जी का नॉमिनी जो नाम दिए हैं, इनके नाम से वो लोन दिखा रहा है। आधार कार्ड जरा मंगाइए इसका। अरे सर, आधार कार्ड चाहिए ना? ये कुछ फ्रेश नहीं आ रहा है, इसमें चमक रहा है, ज्यादा धूप जो है नी। लोड नहीं ले छै सर जी यहाँ। अरे, सिविल में प्रॉब्लम छै, की बुझलो? तू स्थिर से बैठल लोड। अच्छा, देखो। तक मैनेजर हम्मे ज्ञान यहाँ पेली रहलो, बीएम सर करी ने रहलो छै यहाँ। एक नंबर यो चिन्ह। ये यहाँ पे नहीं हो रहा है, समझे ना? एक काम करिए, आप वहाँ पे चलिए, थोड़ा सा चलिए आइए। सिविल इसमें गड़बड़ ज्यादा लगेगा तो लोन देखिए। नहीं। देखिए सर जी, जल्दी देख करिए, हमरो जल पड़ता है। ना ना, आप रहिए ना, तुरंत हम चेक कर लेते। आप रहिए यहीं पे। तो सिविल चेक करबा तो कहाँ लाना कोई भी हम सर होला। निकल जो ओकरा बैठा। हमरा कल के कनिटा यहाँ फॉर्म भरै ले, एक नंबर सिविल चेक हो रहलो छै। अरे, कलम कलम रे सर। हे, 1.5 लाख के तोरा लोन पास होतो, सिविल चेक करे में कनिटा लेट लागे छै, 5 मिनट। 73,000 अभी बोल रहे। ओकरा हम 1.5 लाख बोलै छियै। एक तो ऐसा ही बूढ़वा शक करते रहता, वो कन्हू से भी टपक सकता है। उसका हम उस तरह सिविल डाउन कर देंगे न, कभी भी उसका जो है सिविल ऊपर नहीं जाएगा, समझे आप? चलिए हटाइए, 5 मिनट का काम है, समझे? टेंशन नहीं है, चलिए। अरे। बेटी छै देख छौड़ा, जहिना हमरा पुतहु छ ओहिने बेटा छ। बाबूजी, सिविल सिविल देखिए, सिविल एक रोड पूरा हाथ डाउन चली रहलो छै, तो लोन अनोम नहीं न उठता। इल्ली के लिए हल्का देखी लिए के टैप भी छै यार। तू तो गया बेटे। ए। सिविल सिविल चेक करे छे भैगन चो या, तोरा सिविल निकाले छियो। ए अगला दौड़ता, रुक रुक, आ तोरा मोबाइल तोड़ी दै, वही ठना रुक तो या, रुक। आपको कह रहे थे ना कि कोई अरे, देख कुछ लेगा। नहीं होगा। सिविल हो हो करे छै, लोन उठिस एकरो आबा। अरे, सिविल चेक करे घर भेजना रहा। की भेलै बाबू? है। कुछ है ना। की भेलै है? हाँ? बे हे बे बे, डरी के नहीं रहलो छौ, बोलो नहीं होइले की है, बताए दो एकरा सब कहे। बता, कौन चेक करे ना? हेर करिया, बात की थी तो कौन चीज बोलिए? तू आधार कार्ड चेक करा के बदले में तू हमर गाल पकड़ ली, अभी तोरा मुंह फौलाई दबो, रुक पे। तू तो बदला नहीं है मौसम जरा। 哎呦我的妈！ ये गान फट। कोनो भी कम और पर दाम नहीं करे छै, तोरा चुम्मा लेल के कहलकौ? ए चुप। दीदी जी बताइए अपना अपना के हम छूला भी छिए कुर्ती। दीदी जी बोले छियै कोरिया गाल पकड़ ली तू कोन चीज रहे अब सब किस्त तोय भरबी हमें एको किस्त नहीं भरबी। बाप रे, देखिए अपने तो पहले बता दिलिए कि हम पहले बात सुनिए, बैठिए अपना चप्पल सिविल सिविल डाउन बैठिए। सिविल जांच कर। बहिन चोद के हमे कुछो कर ले छियै, यहाँ आइए अइलो छियै हम सिविल खरीदै ला। अपने लोन नहीं भरबा? नहीं। नहीं ना? नहीं। कुछ नहीं भेलै दीदी, लोन अपने नहीं भरबे। सब किस्त तोरा भरे पड़तो, सब तोरा। अच्छा बीएम सर के गलती कर ले छै भरपाई करते। आबे सारा किस्त भरते हैं अब को केनो कोन केनो केना? हमे रहिए बीएम, आबे हमे रिजन देबे, हमे दोसरो कंपनी में जुटबे। हमरा स्थान पर अब यहाँ बनी गेलै बीएम तो रोज तसले लेते हैं, ये अपने के सारा किस्ती भरतो। गलती करबो तो हमे बीएम कहिया बनलिए, हम फर्स्ट आइलो छियै सर। कुछ नहीं, यहाँ बीएम भेलै सारा किस्ती भरते। आब एकरा से केना उगलबे होत तो देखी ला। आबे हमे रिजाइन दारलो छियै, हमे दोसरो कंपनी में जुड़लिए, आबे यही सारा किस्त भरते, यही तसले लेते सारा। हमरा टेंशन कहाँ रहलै? तो मारबै केकरा मारिए, हमरा से की मिलते? हमे पढ़लिए नौकरी बहिन चोद के यहाँ मौत के बीएम भागलै वो हमे रनिंग में जा रही है एही तो किस्त तसले आबै छै, मारे के दिमागे फ्रेश ठीक कर करना, बढ़िया करना। जा घर ग्रुप चलबै छै, ग्रुप ही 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 करे सब पर बैठी ग्रुप बंद कर देगा।